तू हमरा नहीं टोकल कर, नहीं तो फेर कह देलहुँ हमरा से बुरा हम कोई नहीं टोकबे, होतै। अहाँ हमरा हे, शादी कऽ के लायल हमरा छी। तऽ से हटि के किया रहल नहि कर, टोकबी हे, हटि के रहल कर। नहि नहि, शादी कोनो कऽ के बात लायल। छै, किछु बात शादी कऽ के लायल छै तऽ कथी तोरा नहि चाँदी नहि पर जे बैठा चीज लियौ? तू मांग केलही एकरा ओहिठाम से सब चीज। अरे हमरा कुछो नहीं चाहिए, हमरा ई नहीं पसंद, ई हमरा नहीं निक लगे है। हम एकरा नहीं देखे नहीं पसंद चाहै। छलियै तऽ ओहि दिन अहाँ शादी करे गेलियै ना, तऽ ओहि दिन कहते जे हमरा लड़की नहीं पसंद है, हम शादी बियाह नहीं करबे, तऽ ओहि दिन अहाँ बारात लेके चलि अयती कि ओकरा बेटी के बियाह कऽ कहाँ लबे आ घर में दशा करबे। परदेसियों से नहीं अखिया मिलाना। कतऽ रहि गेलै, अखन तक नहि एलैए। ओना के कहने छलै कि सवेरे सकाल या भेंट मुलाकात कऽ लेब, पता नहि कतऽ रहि गेल। अच्छा, सवेरे सकाल में भेंट मुलाकात कर लेब, जेना लागै छै कि जे हम कतऽ आओर चलि जाइ छी तेना बेचैनी छाल रही अहाँके। अरे से बात नहि छै, अहाँके पता है ने कि केना केना बहाना कऽ के हम आबै छी कनिया से अहाँ से भेंट करै लए। कनियाके कुछ कुछ बाजि दै छै, उल्टा पुल्टा बात कहि दै छै, अपन चलि आबै छी। कनिया कनिया कनिया, ओकर नाम सुनि कऽ हमरा नफरत हुअ लगैए। अहाँके एक सए दिन कहली, जतेक जल्दी हुए ततेक जल्दी ओकरा तलाक दऽ दियौ, आ नहि तऽ एत मारि कऽ मारू ने, एत मारि कऽ मारू जे ओ अपने आप घर छोड़ि कऽ चलि जायत। अरे आ ओहो टेंशन से कथी लए अहाँसँ लै नहि छी? सुधरत ने तऽ एक दिन हमरा बियाह कऽ कऽ लऽ कऽ चलब आ देखियौ केना ओ घरसँ निकलै छै। अरे टेंशन कथी लए लै छी, बहुत जल्द ओकरा घर से बाहर निकालि देबै और अहाँके दुल्हन बना कऽ अपना घरमे लऽ जायब। अच्छा। हाँ, हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। ओहिना पूरा गाँवमे लोक याद करै छै, ओ कम छै की? वाह। उहे कहै छी, जेने जाओ तेने मंगला शनिचरी, मंगला शनिचरी। दुनू गोटाके जोड़ी हमेशा बनल रहतै, बुझलियै? आ हम चाहै छी कि छुप छुप के मिले से अच्छा होतै कि बहुत जल्द अहाँके बियाह कऽ के अपना घर लऽ जेबै ने तऽ ठीक रहतै। आखिर कब तक छुप छुप के मिलैत रहबै? कोई बात नहीं, जखन अहाँके मर्जी हेत ने तखन खाली हमरा एक बेर कहि देब, हम अहाँसँ तुरत शादी कऽ कऽ अहाँके घर पहुँच जायब। हमरा कोनो अहाँके घरसँ केकरो डर यऽ? अहाँके डर होइए अहाँके घरवालीके। अरे हम तऽ पहुँचबै ने तऽ एक बेरमे ओकरा एहन धमाका छोड़बै जे ओ अपने घर छोड़ि कऽ भागि जेतै। से बात तऽ ठीके कहै छी, लेकिन एकटा बात कहू? बोलू ने। अहाँ हमरा धोखा तऽ नहि देबै? धोखा? हाँ, एहि दुआरे कि आइ काल्हिके जमानामे देखै छियै लड़की सब प्यार मोहब्बत करै है आ ओकरा धोखा दऽ दै छै। एहि दुआरे कि एगो लड़का पर नहि रहै छै, 2 गो 4 गो 10 गो रखने रहल, आइ ओकरा साथे काल्हि ओकरा साथे, आ एकरा से मिलक काल्हि होटल दोसर लड़का साथे गेल, तऽ एहन नहि ने करबै हमरा साथे। अहाँ की बाजि रहल छी? देखियौ, आइ तक नहि हम केकरो धोखा देलियै हन आ देबो नहि करबै। अरे अहाँसँ हम सच्चा प्यार करै छी, सच्चा। आओर ई सब टेंशन अहाँ हटा कऽ राखू। आओर हम ओहन नहि छी लड़की जे 10 गो लड़का लगन जायवाली है ना। हम सिर्फ अहाँसँ प्यार करै छी आओर अहाँसँ करैत रहब। से हे मौसम के तरह अहाँ बदलि नहि जायब ना। अहाँ पर हम विश्वास केने छी, भरोसा केने छी, कियाकि अहीं हमर सब कुछ छी, अहाँके बिना हम नहि रहि सकै छी। पता है ने, अपना कनियाके नहि देखै लए चाहै छी, ओ हमरा कनिको नीक नहि लगै है। जे चीज अहाँमे देखै छियै से कनियामे हमरा कुछो नहि नजर आबै है। ताहि दुआरे बस अहाँ पर हमरा विश्वास छै कि अहाँ हमरा कहियो धोखा नहि देब। नहि देब धोखा। अहाँके जे अगर विश्वास यऽ ने तऽ हम अहाँके विश्वास पर खरा उतरब, ठीक छै? हम बस हम ई सब इहे टेंशन चाहै छी। हटा के रखू। अरे प्यार मोहब्बत में ई धोखा फला चिला ई सब फालतू आदमी करै छै, और हम खास तौर पर ओहन छेबे नहि करियै, समझ गेलियै? सही बात, आ नहि एहन कहियो दिमागमे सोचब। बस एहि दुआरे कि देखियौ, अहाँमे की कमी छै से कहू? एते सुन्दर, स्मार्ट, हट्ठा कट्ठा, उल्लू के पट्ठा सब छी अहाँ। अहाँके पास अन्न धन पैसा कौड़ी हर चीज छै, आब हमरा की चाही? आँय, सही एते बात। खुश रखै छी, एते चीज हमरा दै छी खरीद खरीद कऽ अहाँ, एते पैसा कौड़ी दै छी, तऽ हम दोसरा लड़काके पीछे किया पड़बै? तऽ से है, बस अहाँ पर विश्वास है, विश्वास एकदम बने रहू, विश्वास के तोड़ब नहि। कहियो नहि टूटत अहाँके विश्वास। के ठीक छै। ठीक छै, तऽ चलै छी, फेर काल्हि भेंट करब। ठीक छै, बाय। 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 झुमका झुलनिया दिहा, झुमका झुलनिया दिहा, दिहा कमर धनिया ओइ नगिनिया के ना, दिलबा दिहा ना ये राजा ओइ सौतीनिया के ना। बाबू। बाबू नहि छै घरे। कतऽ गेलै बाबू? बाबू गेलै खेते धान उन देखै ला, मार पानि लागल छै धान में, वएह देखे ला गेलै। कहलखिन जे देख कबै छै तऽ खाद उद मारबे। कतऽ गेल छलियै अहाँ? कतऽ गेल छली तोरा से मतलब? मतलब नहि छै तऽ आय अहाँ आजकल दोसर रंग के करै छियै। पहिले आबै छलियै अगना घरमे तऽ हमरा गदा पड़ै छलियै, कतऽ गेलियै, खाना पीना दियौ। आय आ अभी ले तऽ बाबू के खोजै छियै, बाबू अहाँके खाना पीना बाबू देत? गार्जियन है तऽ बाबू के नहि खोजियौ तऽ तोरा खोजियौ? आँय, माने कि बाबू गार्जियन ही। तऽ कथी? अते दिन से हम छलियै, आइ बाबू भऽ गेली। हँ। हैं? बाबू गार्जियन छै, हम ई नहि कहै छियै जे बाबू नहि छै गार्जियन, मगर हमहूँ तऽ अहाँके घरवाली छी ने यौ। तऽ घरवाली छी तऽ घरवाली बनि के रह ने, बहू छी तऽ बहू बनि के रह, माय बनि के कोशिश नहि कर। हम हाँ। कतऽ जाइ छियै, की करै छियै, नहि करै छियै, ओकर टेंशन तू नहि ले। आइयो एहि साल भर से देखै छी अहाँ नहि हमरा हाथ में एगो रुपैआ दै छियै, नहि कतौ हमरा ले के जाइ छी, कथी बुझि लेलियै? कतऽ हम तोरा लऽ के जइयै? हम घर के नौकर नहि छियै? कतऽ हम तोरा लऽ के जइयै? गाम वाली के देखलियै या घर वाला संगे पार्लर गेल छलै हन, भोपे अपने बना के एलै या, कहै छलै कि से आ पबनी तिहार नजदीक आबै छी, दिवाली छै तुनते नजदीक में, तऽ सब कुछ कऽ धऽ कऽ धरि रहतब ने, घर अंगना के काम करब, नहि जाय पार लागत आ तऽ ओकरा यहाँ घरवला हमरा कतौ नहि जाय के ओकरा लऽ के जाइ घर वाला छै। के कोनो काम काज नहीं है, तें दुआरे बहू के लऽ के घूमे है, लेकिन हम ओहन मर्दाबा नहीं छी कि बहू के पीछे पीछे नेंगरी पकड़ने घूमल गुरिये। यौ तो शादी किया केलिए? बहू के पीछे पीछे नहीं रहबे किया केलिए शादी हमरा? शादी के लिए तोरा घर में रहे के लिए, एहि दुआरे कि हमरा बाबू के दिक्कत होइ छलै, हमरा दिक्कत होइ छलै खाना पीना बनाबै में, तें दुआरे खाना पीना बनाबै तो घर के देखभाल करे के लिए तोरा से हम बियाह केलियै। ओहो हो, हम घर के देखभाल करिए, हम आन गाँव के नौकर नहीं आयल छै ने, खाली खाना पीना बने बस हो गेलै, अहाँ से कोई मानी मतलब नहीं छै कोनो हमरा। मायने मतलब नहीं। आँय? कोनो मायने मतलब हमरा से तोरा कोनो मतलब नहीं छौ, तो अपना काम से मतलब रख, अपना काम से मतलब रखी। बाप। हमरा जे हम मन में अपना तऽ से काम से हमरा मतलब रख। कहै छियै जे तोरा कहै से हम कुछो नहीं करे वाला छियौ, नहीं चेंज होय वाला छियौ। की बात छै? देखै छथिन बाबूजी, कोनो बात कहै छी तऽ हमर बाते नहि मानै छी, जब देखो तऽ हमरा खाली डांटैत रहै छी, हमर कोई हक नहि छै हिनका कुछो कहै के। की भेलो रे? अरे हेतै की, जखनी हम घर से निकली तऽ कहाँ जाइ छियै, की करै छियै, जखनी हम घर आबी तऽ कहाँ गेल छलियै, कतऽ रहै छी? एकदम ने ओकरा बाजऽ के चाही, घर के नौकरनी छै ओ। नौकरनी नहि है तऽ महारानियो नहि है। महारानी नहि छै, बुझलह? अरे रे बियाह कऽ के अनने छी, डोली साइज कऽ अनने छी, ए कनिकबो लाज नहि होइ छौ? ओ बेचारी आइ तक हमरा किछु नहि कहलक, हमरा दोसर आदमी सब कहलक कि कक्का हो एना एना तोरा घर दऽ कऽ जाइ छलियै हँ तऽ देखै छलियै जे मंगलाके जे छै से कनिआँके ऊपर मारिते बजै छलै हँ। आइ तऽ अपना आँखिसँ देख लेलियौ, आइ तक कनिआँ हमरा नहि कहलक जे तू एना बजै छी, की मोनमे छौ? मन में हमरा कुछो नहीं, बस एकरा कह हमरा से दूरी बना के रहते। केना हम दूरी? अगर एकरा घर में रहे के तऽ हमरा से दूरी बना के रहते। अच्छा, यानी एकरा घर में रह के छै तऽ ई दूरी बना के हाँ, रहै। हमरा से एकरा कोनो मायने नहि मतलब तऽ नहीं। बियाह किया केले बौआ, बियाह किया केलही? हैं रे बियाह नहि सरबा कऽ दै छलियौ, हैं तऽ हमरा उपराग दै छलै, दोसरसँ कहबै छलै, हैं आ कि हमरा तुरियाके सबके बियाह भऽ गेलै। बियाह केलाके बाद जे छै किछु दिन तऽ बड़ चिकन रहलौ कनिया, आ आइ जे छै से खराब भऽ गेलौ। आब हम महके लगली ने बाबूजी। आब जे भी कुछ होय तू हमरा नहीं टोकल कर, नहीं तो फेर कह देलौ हमरा से बुरा हम कोई नहीं टोकबे, होतै। अहाँ हमरा हे, शादी कऽ के लायल हमरा छी। तऽ से हटि के किया रहल नहि कर, टोकबी हम? हटि के रहल कर। नहि नहि, शादी कोनो कऽ के बात लायल। छै, किछु बात शादी कऽ के लायल छै तऽ कथी तोरा नहि छाती नहि पर जे बैठा चीज लियौ? तू मांग केलही एकरा ओहिठामसँ सब चीज। अरे हमरा कुछो नहीं चाही, हमरा ई नहीं पसंद, ई हमरा नहीं निक लगे है, हम एकरा नहीं देखे नहीं पसंद चाही। छलियै तऽ ओहि दिन अहाँ शादी करे गेलियै ना, तऽ ओहि दिन कहते हमरा लड़की नहीं पसंद है, हम शादी बियाह नहीं करबे, तऽ ओहि दिन अहाँ बारात लेके चलि अयती कि ओकरा बेटी के बियाह कऽ कहाँ लेबै, घर में दशा करबे, ओकरा देखे ला नहीं हम चाहबै। तोरा कुछो कहै छौ, गाड़ी दै छौ, मारै छियौ, नहि, कुछो कहै छौ तोरा? मारनाइए टा प्रताड़ना नहि होइ छै बौआ। बस एतने कहै छौ, तू हमरा से दूरी बना के रख। किया दूरी बनेतौ, किया दूरी बनेतौ रे, किया दूरी बनेतौ? एहि दुआरे आँय? कि इस शरीर पर केकरो और हक है। केकरो और हक? केकरो हक नहीं छै, हमर हक छी, हमरा अलावा केकरो हक नहीं हो तोरा सकत। कहै से? हम तोरा पहिले कहै कहि से? देलियै। रे रे ए की बजलै रे? सही बात हम कहै छी। ई ककर हक छौ? हैं? छै कोई एगो लड़की। बहु एगो लड़की? हाँ, ओकरा से ई हम प्रेम केहन करै बात अहाँ करै छी? आँय, शादीशुदा मर्द कहीं केकरो से प्यार कलकै या? छी। की शादीशुदा तऽ कथी बन्हा नहीं गेल? नहीं हे, हे, जँ तोरा दोसरे कोनो छौड़ी संगे लव करऽ के चलो ह आ ओकरे संगे रिश्ता राखऽ के चलो तऽ एकरा से बियाह तू किया केलही? शादी के बाद हम ओकरा ओकरा से प्यार भेलै, ताहि दुआरे। शादी से पहिले अगर भए रहै तऽ ओकरे से हम बियाह करते, एकरा से नहीं नहि नहीं, तऽ करतियै तू ई नहि सोचलही जे हम शादीशुदा छी, हैं, घर में हमर कनिया अछि। प्यार मोहब्बत में शादी विवाह नहीं देखल जाए है, कांच कुमार नहीं देखल जाए, बस भ जाए है। हाँ। भऽ जाइ छी, अहाँ फैसला कऽ लेलियै ने? कथी? हाँ, कऽ अहाँ लेलियै ओहि छोरी के फैसला। संगे रहबै? हाँ। यानी हमरा जीते जीते ई नहि हेतौ बौआ, तब बुझली जे ना? तोरा सबके मन में आवे से कर, बस एकरा कहि दह हमरा नहि टोकला, हमरा बीच में नहि रोकला। नहि केना हम टोकतौ? टोकबै आ कोन छौरी चलि एतै घर में से हमहूँ देखै छियै ने, हम झोटा पकड़ के भगैले घर में से तब के बात है। तोरा ओना तऽ बुते भागि कुछो के नहि नहि होय वाला है, अबैये। जे हम चाहबै से होते। केना होती? बुझलियै, हम जेना चाहबै तेना रह रहते। आ अच्छा, तो ही घर के गार्जियन छी ना? तऽ तू छा आँय? गार्जियन तऽ ल ना, आँय? रखा एकरा, रखा एकरा। हमरा एक बेर तू दुनू में से कुछो कहि सक, पहिले तोरो इज्जत करै छलियै आ तोरो इज्जत नहीं करबा हम। तोरो हम बौआ, बढ़ियां से बड़ बेइज्जत कऽ देबै। पछतेबे, हाँ, बुझली ना? पछतेबै, जे होते होते, जे छै जे सब हमर उहे छै, हमरा कोई नहीं है। घर जे द्वार सब छोड़ि बाहरी देबो ओकरा लिए। देखावट पर एते जे है से मोन चपर चपर कऽ रहल छौ, जखन ठोकरा कऽ चलि जेतौ ने आ एकरा जकाँ इज्जत नहि करतौ, ताहि दिन तोरा मोन पड़तौ। कोई कुछो नहीं करते, एकरा से ज्यादा प्यार मोहब्बत करै छै, एकरा से ज्यादा चाहै छै, एकरा से ज्यादा हमरा ज्यादा देख रेख करै छै। हाँ तऽ बियाह करऽ के छौ तऽ कऽ लिहा, ई घर में तू कदम हाँ, नहि नहि रखिहा। एबा घर में, हम छोड़ि देबै। आ एकटा संपत्ति में से हम हिस्सा छोड़ि ले देबै, हम घर में नहीं एबा, नहीं टपा उधरे हम डेरा डंटा लऽ के रहबै। हट। हे गई हमारो सिखाई देना कैसे बोलना। बौआ गए सलीचरी। हाँ काका। की हालचाल छ? ठीक छै काका, अपन सुनाउ। एम्हर कतऽ गेल छल? एम्हर? हाँ। अरे गेल छलियै ओ बेलगाँव वाली काकी नहि छै? हाँ। ओकरे पुतोहु लग दूध वाला पैसा छलै तऽ माय भेजने छलै, तऽ उहे लए गेल छलियै। कहलियै की बौआ? हाँ। हम कए दिनसँ तोरा हम खोजै छलियै। हमरा? की बात काका? हम जे कहबह तमसेबहक नहि ने? काका केहन बात अहाँ करै छी, अरे बाप पित्ती दाखिल अहाँ छी और अहाँ किछु कहबै तऽ हम किया तमसेबै? हैं? देख बौआ, तोरा हम अपन बेटी जकाँ मानलियै हँ सब दिन। हाँ, भले तू हमरा हमर बेटी नहि छह, लेकिन गामके बेटी छह तऽ तोरा हम बेटीसँ कम नहि बुझलियै। सब दिन तोरा इज्जत केलियै हँ हम। सही बात छै काका, गाँवके बेटी वैसे भी बेटिए होइ छै ने। कहलियै जे हाथ जोड़ै छियै, हमरा घरके उजरसँ बचा ल बेटा तू। घर के उजरे से काका ई अहाँ की कऽ रहल छी हमरा आगे? की करबै? अरे अहाँ बाप पिती छी, हमरा आशीर्वाद दिअ, हमरा आगे अहाँ हाथ नहि जोड़ू। आशीर्वाद की देबै, की देबऽ तोरा आशीर्वाद? एक तऽ तू हमर घरके उजाड़ि रहल छ, हम तोरा आशीर्वाद दिअ? घर उजाड़ि रहल छी? नहि। अहाँ कहऽ की चाहै छी, हमरा खुलि कऽ कहू ने। हमरा बेटाके मंगला के किया तू अपना प्रेम जाल में फंसेने छहक? हैं, किया फंसेने छहक? काका अरे ई प्रेम मोहब्बत ना इंसान के एक दूसरे से भऽ जाइ छै, है ना? कोई केकरो जानि बुझि कऽ फंसाबै नहि छै। अब हमरा दुनूके लिखल रहै तऽ दुनूके प्रेम मोहब्बत शुरू छै। अब एहि बीचमे अहाँ एहन एहन बात बजै छियै। अहाँ कहू जे लड़की कोई लड़का से अगर प्यार मोहब्बत करते, चाहे कोई लड़का अगर कोई लड़की से प्यार मोहब्बत करते, ओकरा कोई तेसर आदमी कहते जे एक दूसरे के घर उजाड़ि रहल छै, छोड़ि दही, तऽ ई सम्भव छै? से कहू। सब आदमी जानै छै जे प्यार मोहब्बत जब होइ छै ने तऽ प्यारके दुश्मन ने पूरा समाज बनि जाइ छै। समाजे नहि, अगर अगल बगल गाँव अगर पड़ै छै ने, ओहो सब बनि जाइ छै, सर कुटुम्ब से बनि जाइ छै, माय बाप सब बनि जाइ छै, लेकिन ओहि सबके दुश्मनीके गलामे पेन कऽ तकर बादो प्यार मोहब्बत आदमी करै छै। एतऽ तक जानै छै जे प्यारमे जान तक हमरा एकटा चीज बताब, तो तऽ बुझै छलक ने जे मंगलाके बियाह भेल छै, आँय? ओकर कनिया घरमे छै, ओकर जिंदगी कथी लए बर्बाद हेतै? किया बर्बाद करबह? ई अधिकार छ तोरा? एकटा चीज हमरा बताब, मानि कऽ चल तू मंगलाके कनिया छहक, आँय, आ मंगला कोनो दोसर सौतीके उठा कऽ घरमे लऽ एतै, बर्दाश्त करबहक? हमरा एकेटा जवाब दह। से तऽ हम नहि करि सकै छी बर्दाश्त। हम किया बर्दाश्त करबै? अरे ओ तऽ कनिया वाला बात कहै छौ काका। हम प्यार मोहब्बत करै छी, अगर हम काल्हिके दिन दोसर लड़की साथे देख लेबै तऽ हम ओ चीज बर्दाश्त नहि करबै। ओ जे फांसी लगा कऽ मरि जेतै, आँय, तऽ भगवान तोरा माफ करता? आँय, समाज तोरा माफ करता? तो तोहू तऽ ही गाम के छहक ना? हम छियै एहि गाँवके। ठीक छै, अहाँ कहलियै, हम समझलियै अहाँके बात, लेकिन हमरा कहैके मतलब हम अहाँके घरमे जाकऽ नहि ने रहि रहि रहल छी। अरे हम प्यार मोहब्बत करै छियै तऽ नहि अहाँके पुतहुके हम खाना छीनै लए जाइ छी, ने ओकरा रुपैआ पैसा दै लए जाइ छियै से छीनऽ जाइ छियै, ने ओकरा हिस्साके हम कोइ चीज छीनऽ जाइ छियै, ने ओकरा घरमे रह केना नहि छीनै छह? आँय? आँय, ओकर मांग के सेनूर छीन के तू अपना मांग में लऽ रहल छह, आँय, आ कहै छह हम किछु नहि छीन रहल छियै। भले ठीक छै, तोरा से बियाह कऽ लेता, बियाह कऽ के कतहु डेरा लऽ कऽ रहता, पत्नी तऽ हेबाक ने ओकर? आँय, ओकर अधिकार छीनेलै ने। यदि नहि बियाह करऽके छलै, तोरेसँ प्रेम करऽके छलै तऽ पहिने कहि दैते आ कि हम तोरासँ प्रेम करै छियै, हम फल्लाँसँ प्रेम करै छियै, हम नहि बियाह करबै। काका हम की कहलहुँ, अगर पहिले हमरा दुनूके प्रेम रहितै तऽ अभी तक दुनूके शादी भऽ गेल रहितै। यही तऽ हमर बदनसीबी छै जे ओकरा बियाह भेलाके बाद हमरासँ प्रेम भेलै, लेकिन आइ तक हम अहाँ पुतोहके दुख नहि ने देलहुँ। और ई अहाँ जे केना चाहै छी दुख जे नहि हम देलहुँ? अहाँ बेटाके छोड़ि देब? नहि, नहि। हम ओकरासँ प्यार करै छी, हम केना छोड़ि देबै ओकरा एते आसान? केना नहि छोड़बहक तू? आँय? केना नहि छोड़बहक? ई संभव आँय? हमरासँ नहि यऽ काका, ठीक ने? एहिके लेल हम माफी मांगै छी अहाँसँ। जहिना ओकर घरवाली अपना पति लए लड़ि रहल छै, ओ अपन अधिकार मांगि रहल छै अपना पतिसँ, तहिना हम मंगलासँ प्रेम करै छियै। हमरा हिस्साके प्यार मोहब्बत चाही और कुछ नहि चाही हमरा। यानी ई ठीक कर रहल छ तू? अरे ठीक हम नहि कऽ रहल छियै, ई गलत गलत कऽ रहल नहि नहि, ई है ना? बहुत गलत कर रहल छ, बुझल बेटा? बहुत हे, हाथ जोड़ै छियै, कहबत हम पैर पकड़ि लेब। हँ। नहि काका, देखू, कखनो कखनो इंसान जे छै ने, कखनो दोसरके खुशीके लेल जे छै से अपन सब चीज त्यागि दै छै। बस हमरा ही अधिकार दऽ दे बेटा, ई अधिकार दऽ दे तू। देखू काका, हमरा शर्मसार नहि करू अहाँ, है ना? बाप पिती भऽ कऽ हमरा आगे अहाँ हाथ नहि जोड़ू, ठीक छै? हम अगर अगर ओ फांसी लगा के मरि जेतै, जहर खा के मरि जेतै, आँय? काका, हम अहाँके प्यार पड़ै छी, हम माफी मांगै छी अहाँसँ, है ना? हम अपना प्यारके हम नहि छोड़ि सकै छी, कदापि नहि छोड़ि सकै छी। की कहियौ माय, हम तऽ तोरा एहि दुआरे फोन केलियौ हन कि तोहर धमा तऽ हमरा एको रत्ती देखै ला नहि चाहै छौ। पता नहि पहिले कते नीक से रहै छलखिन। आँय, केम्हरो से अबै छलै तऽ कहै छलै कि खाना निकालि कऽ दिअ, पानि लाउ। आ आब तऽ एको रत्ती हमरा से बोलबे नहि करै छै। सच्चो कहै छियौ, किछु नहि सोचे, दोसरे रङ्गके लोक करै छै। बुझै छियै, हम दोसर कोइ छियै आ पता नहि ओकर घरवाली दोसर कोइ छै। नहि एको रत्ती बोलतौ, नहि भुकतौ, नहि कोनो चीजके कोइ अथिए नहि। घरमे सीधा पानी हइ कि नहि हइ, घरमे मर मसाला हइ कि नहि हइ, हमरा हाथमे एको रुपैआ पैसा हइ कि नहि हइ, से कोइ ओकरा लेना देना नहि हइ। कतहु जाइ छै बच्चा, कहै छियै कतऽ जाइ छियै, तू हमरा किया टोकै छियै? हम कतहु जायब, हम कुछो करब, एहिसँ तोरा कोन लेना देना है? कतऽ रहि गेलै? एते देर भऽ गेलै हमरा खा इंतजार करैत करैत, पता नहि हेतै की नहि। जानू, तऽ कहू की बात, आइ उदास किया छियै? आँय? देखू, आइके बाद हम अहाँके कोनो जानू मानू नहि, कोनो बाबू सोना नहि। जा, ई अहाँ की बजै छी? अहाँ बता भऽ गेली कि पगला गेलियै? अरे अहाँ हमरा से वादा केने छियै, कसम खेने छियै कल कि साथ जीबै साथ मरबै। अहाँके चक्करमे पता हमरा पत्नीके नहि देखै लए चाहै छियै। ई बात कही, हम बुझै छी कि अहाँ हमरा से मजाक करै छियै। नहि, कोइ मजाक नहि, हम सही कहि रहल छी अहाँके। आइके बाद हम नहि अहाँसँ मिलब जुलब, ना अहाँ हमरासँ मिलब जुलब। आइके बाद सब चीज भूलि जाउ। हमरा अहाँके बीचमे जे भी प्यार मोहब्बत दुनिया जहान रहए, सबके सब खतम। अरे एना किया खतम भऽ जेतै? आँय, ई प्यार मोहब्बत कोनो गुड्डा गुड्डी के खेल नहि छै, खेल लेबै खतम भऽ जेतै। तऽ शादियो बियाह कोइ गुड्डा गुड्डीके खेल नहि छी जे केकरो साथे अहाँ शादी बियाह कऽ कऽ आओर ओकरा जिंदगी भरि कष्ट दियौ, दुख दियौ। अहाँके घरमे बैठ कऽ ओ रोअत धोअत, है ना, आओर सरापत, जे कि हम कहियो जिंदगी भरि खुश नहि रह पेब। हमरा एहन प्यार नहि चाही, देखू। अरे तऽ ई सब बात पहिले किया नहि कहलही? पहिले किया नहि सोचलिही कि तू शादीशुदा छी, तोरा पास पत्नी, हम तोरा से प्यार मोहब्बत नहि करबो? आई बात एता तक बढ़ि गेल, हम अपना कनियाके देखे नहि चाहै छियै। जखनी मन तखनी हर हमेशा हम सिर्फ तोरा देखै छियौ आ तोरा हम सिर्फ चाहै छियौ। तऽ आब केना हम तोरा छोड़ि दियौ एते आसानी से? ठीक छै, हम समझै छी जे अहाँ हमरा चाहि रहल छी, हमहूँ अहाँके चाहलहुँ, लेकिन कोनो कोनो सिचुएशन एहन इंसानके आबि जाइ छै ने जे दोसरके खुशीके लेल अपना खुशीके दफन करऽ पड़ै छै इंसानके। आओर अपना लेल तऽ सब जियै छै, दोसराके लेल जियै छै ने ओ इंसान होइ छै। देखू, हमहूँ एक औरत छी आओर एक औरते एक औरतके दर्द समझि सकै छै। जे भेल ओहिके लेल हम माफी मांगै छी अहाँसँ। आइके बाद अहाँ हमरा भूलि जाउ आओर अपना घरवालीके अहाँ अपना ली। अहाँके घरेवाली सब कुछ छी अहाँके लेल। अरे एना केना भूलि जइए? कते सपना देखने रहिए कि दुनू आदमी साथमे रहबै, बियाह करबै, अहाँके दुल्हन बना के हम घर लऽ जायब। कोई बात नहीं। अरे प्यार के दूसरा नाम ना याद होइ छै, त्याग होइ छै, है ना? देखू, हमरा साथे जे कुछ भी भेल ओहिके लेल हम माफी मांगै छी अहाँसँ। अहाँ अपना घरवालीके अपनाउ, अपन घर दुनिया बसाउ। आइके बाद अहाँ हमरा भूलि जाउ। हमरा की छै, हम काँच कुमार छी। दोसर ठाम हम शादी बियाह कऽ सकै छी, अपन घर बसा सकै छी, लेकिन अगर अहाँके साथ हम शादी कऽ के अहाँके घरमे जेबै तऽ एक दोसर औरतके एक औरत दुश्मन बनि जेतै। पता है, ओ औरत हमेशा कलपतै, कानतै, अपना पतिके प्यार पाबै लए तरसतै हमरा खातिर ना। ताहि दुआरे हम अहाँके घरवालीके दुःख नहि दऽ सकै छी। बस बहुत भऽ गेलै, बुझि गेलियै हम। हमरा दोस्त सब कहै छल कि कोनो लड़कीके चक्करमे नहि पड़, एहि दुआरे कि हर लड़की बेवफा होइ छै, ओकर तिरिया छै तऽ तू नहि समझि सकै छिही। एहि दुआरे कि आइ हमरा साथे भेट रहल अइ तऽ काल्हि दोसरो साथे भेट करैत, परसू तेसरो साथे कऽ सकी। जब माय बापसँ चोरा कऽ छुपा कऽ अगर हमरासँ मिल सकै है तऽ हमरोसँ चोरा छुपा कऽ दोसरसँ भेट सकै है। लेकिन सही आइ बात, सही बात अहाँ कहलियै। आइ लेकिन पता चलि गेलै। हाँ, सही बात ने अहाँ कहि रहल छी। अरे गलती मर्द करै छै ने, हमेशा सजा औरत के मिलै छै, हमेशा बदनाम के मोटरी औरत पर पड़ै छै। लेकिन आइ तक कोई मर्द ई नहि देखे के कोशिश केलकै हन जे कोई भी अगर लड़की अपना प्यार के अगर त्याग कर रहल छै या चाहे छोड़ि रहल छै, ओहिके पीछे के वजह की छै? किछु हमरा नहि। कुछो पता नहि चाही। नहीं समझे कि नहीं समझू अहाँ, लेकिन हमरा अहाँ के ब्रेकअप आइ के बाद कोई प्यार मोहब्बत नहीं है ना। अहाँ अपना घरवाली के देखू, अपना घरवाली के लऽ कऽ रहू, हमरा भूलि जाउ।